छापर छैया पानिया में छारा पै छै मछरी आ मछरी बराया न मोल रे। अरे छापर छैया पानिया में छारा पै छै मछरी आ मछरी बराया न मोल रे। आई मछरी के की कहियो बउआ बन सकैया कोई मोल रे। आ छापर छैया पानिया में छारा पै छै मछरी। बउआ रे रे खाली जुआल कबै हे बउआ, खाली जुआल कबै हे। पकड़ पकड़ पकड़। बाप रे बाप दादा, कितना माछ है। आय त बुढ़िया बांस के भाग चमक गेल। अय्या तीन गो तीन गो तीन गो ले ले, गिरे के नहीं चाहिए धनाधर। आबि गेलै आबि गेलै आबि गेलै हो, आबि गेलै आबि गेलै। पकाओ या खा। अरे ससुर गेलै मछली मारे हम पीसे मसाला, अरे हम पीसे मसाला। साली जी साली जी साली जी, क्या हुआ जीजा जी? हमको झाड़ा लगा है। तो हम क्या करें? गदैया गदैया नबका पाहुन भेलै हगना भेलै भरि गाँव में ही हल्ला। नबका पाहुन भेलै हगना भेलै भरि गाँव में ही हल्ला। अरे ससुर गेलै मछली मारे हम पीसे मसाला, अरे हम पीसे मसाला। नबका पाहुन भेलै हगना भेलै भरि गाँव में ही हल्ला। नबका पाहुन भेलै हगना भेलै भरि गाँव में ही हल्ला। जा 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 या पाहुन ये ये ना केला छटपटाइ छै मछली जी का। देखि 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 की भेल यौ? यौ हद के लिए यहाँ पाहुन यौ, यौ नबका पाहुन के जा ये हां ये गाँव में हां कथी है ये, कथी भेल ये? झाड़ा लागल है, झाड़ा लागल है। जल्दी हमरा ला चलू साली जी हगाबे ला। अपना किस लिए खा लेते तब दब दब के झाड़ा लग जाता है। आयो मछली खाए से पहले हां घघगी धरल कथी ला? अरे आप लोग इतना ने रात में हमको आम खिलाए, वो भी कार्बेट वाला आम था, गरम था, पूरा पेट को गरमा दिया। अरे जल्दी कीजिए तो जब के देखो आमे खेल के तो ई हाल घघगी धरल गए। गदिया गदिया ये जा ये जल्दी कीजिए जल्दी कीजिए जल्दी लग जाओ। ठीक है भाभी जल्दी लग जाओ। गदिया के कैसा है आप, कैसा है? एको रत्ती लाज शर्म नहीं होता है भाभी को, साली जी को कहते हैं। हम तो ई सोचे छियै जे अखने ई हाल है तो सोहागरात में की होत। गदैया गदैया क्या बात बोले छी भाभी? चलिए ना चलिए ना जाओ ना जाओ। बुझह आये दाय की ये भौजी आमे पता ह घगी धरल के मछली खेते त हमरा बुझाय छेर 22 धले त याय। दादा हो दादा हो देखा ना बहुते माछ भ गेलै, चला ना। आइयो भ गेलै, हां चला ना चला ना। रे रुकना आरो होतै रे। देखा जा देखा जा कते भोल माछ देखा आ देखा देखा जा कते है माछ है ना बहुते माछ। सही कहै छ बउआ रे। अब चला चला गेलै भ गेलै बहुते भ गेलै। चल चल तीमन चल भ गेलै मारबै। हां होतै त परसुओ मारबै। हां गेल के यार खेती में माले के है। चल चल तरकारी दोकान भ गेलै बात। ए जय हो। हां आइ त खेबै एकदम माछ आ भात की दादा। अरे कबैया मछरी रे कबैया मछरी आ खेबै भात पर बना क। कबैया मछरी खेबै भात पर बना क। कबैया मछरी खेबै भात पर बना क। ए दिंग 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 ए मजा आबि गेलै दादा। की छड़ै ए ओ पेंग देबै पेंग पकड़ा ने ओला ए धला धला हम पेंग पेंग के पकड़ै छी। पकड़ पकड़ ए जो केले गेलै पाहुन के ओकरे पका के देबै का। देख त कहां है, देख त का रुक जा पूरा छिट्टा से झाँप दी है। हो ओरिया के प्यार मार के देख केले गेलै बचियो के माल छाला भाई धान गेलै के देह नहीं मोटाई है, वएह बैंक के जे देबै तैर के अब देह फुफनेतै। ओली बनी। हां दादा आइ बैंक सब कतऽ चलि जाइ है तिलक रे? जखने बरसात के समय शुरू होइ है ना, हां त घोंघा निकलतौ, पकड़ा निकलतौ, मछली निकलतौ। अच्छा सब आबै के धरती तर में से, धरती तर में आ से कुछ मछली जे है आसमानों में से गिरै है। चल के एक की करबै दादा हो? हां हां दाइ लोक के आ पुला गाछी आ ई खेती के टाइम देबै सबटा माछ लऽ लेबै बुझियौ की। हां चला पूरा गाछी में अथिया पोखरिया कोड़ि दी है। आइ कते मजा आइले दादा, एते माछ मारि के ल जाइ छियै, गल में त सब खुश भ जेतै ना। अच्छा अच्छा चल तोरा माय के कहू बढ़िया जकाँ मसाला तसला पीसे ला, आ मछली के जे है पहिले बनाओ। हाँ। तकर बाद लाल के तरब करुआ तेल में। एह बाप रे बाप, कलकला के चलते। आ रस के कढ़िया के आ तब जे मछली ओहिमे जे डूबेतै। आयो दादा तब देखे खाय में कते। कबै माछ में कांटो लय है? कांटा रहै नहीं त। हां ओकरा तरीका से काटल जाय है, तरीका से खायल जाय है। अच्छा ई नहीं कि सौंसे ल के मुंह में कोचि दिहे, नहीं त गल जेतै, गैरे जेतौ मुंह में। लो भाई हम बचा के खेबै दादा। चलू यौ पौना गोसाई के गोर लागू, चलू चलू यौ पौना गोसाई के गोर लागू, गोसाई के गोर लागू अपन सास के गोर लागू, गोसाई के गोर लागू सासू माँ के गोर लागू, चलू चलू यौ पौना गोसाई के गोर लागू, चलू चलू यौ पौना गोसाई के गोर लागू। अरे रात भर तो इतना विध होबे किया, अब कौन सा विध बाकी रह गया है? अरे विध यह छै कि सबसे पहले ददिया सास के गोर लागल रहे हमरा घर में। हाँ केकरो भी शादी बियाह होय है तो नवका जोड़ा सबसे पहले ददिया सास के गोर लागे है आ ओकरा से आशीर्वाद ले है अपन नया जिंदगी के लेल। अच्छा। हाँ, और तेकर बाद गोसाई के गोर लागे है सासू माय। अच्छा। और गोसाई जी पहले भाई पहले गोसाई से गोर लगा दिया ना। नहीं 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 पहले माई से, पहले माई के गोर। दादी माँ गोर लगता है, आशीर्वाद दीजिए जमाई को दादी माँ। निक सब। हाँ हाँ हाँ, अच्छा से आशीर्वाद दीजिए दादी माँ कि लंबा उम्र मेरा जो हो, आशीर्वाद दीजिए। पत्नी के साथ हमेशा जोड़ी बनल रहे। हाँ हाँ दादी माँ आशीर्वाद दीजिए। धिया पुता का कुछ ऐसे नहीं कहलिए 10 गो। अरे ददिया सास के आशीर्वाद रहेगा तो 2-4 गो तो होबे करेगा। अच्छा दीजिए आशीर्वाद दीजिए, आशीर्वाद दे, आशीर्वाद दीजिए, आशीर्वाद। अच्छा नहीं लगता है, है? मेरे बीवी को दादिया सास बना दिया आप लोग, बताइए आप भी कैसी है, आप भी कैसी है? अपन दुल्हा का आशीर्वाद। अच्छा मजाक मस्ती बहुत भेले यो, मजाक मस्ती बहुत भेले। चलो ना कनी ठीक है, सालू को पहले आराम कर। हां ठीक है, लेकिन ये सब मजाक हमको अच्छा नहीं ना करेंगे जी। हां ठीक, नहीं करेंगे मजाक। हम इंसान नहीं है, इंसान नहीं है। झाड़िए साले जिसको झाड़िए। अरे जीजाजी ब्रेक लागल छल फेल भऽ गेलै, फेर से बुझाय किया? अरे झाड़िए ना ठीक से। हवा छोड़ दिए, हवा छोड़ दिए, पाद दिए। अरे जीजाजी बना दिए। अच्छा मजाक मस्ती बहुते भेलै, भगवती गोर लगाबै दी किया? गोसाई के गोर लगा दिए पाहुन, मजाक मस्ती बहुते भेलै। देखिए अब कोई मजाक नहीं, कोई मजाक नहीं, कोई मजाक नहीं, कोई मजाक, कोई शरारत नहीं। अपना प्यारा जीजा से कोई मजाक नहीं करेंगे। चलो अच्छा ठीक है, कहाँ है गोसाई? चलिए घर में। अरे हमरा सबके गोसाई घर में नहीं रहै छै, हमरा सबके गोसाई बाहरे में एक कोना में रहै छै, जे कि अत्ता छथिन। देखियो है, देखलियै यहाँ पर। हाँ। हम लोग का गोसाई घर में रहता है। अच्छा लेकिन हाँ। हमरा सबके बाहरे में रहै छै। अहाँ गोर लगलियै गोसाई के आ नीक से आशीर्वाद ललियै, ठीक? हाँ। अच्छा ठीक है। ये प्रभु हमको आशीर्वाद दीजिए, आशीर्वाद दीजिए हाँ, ताकि हमको जिंदगी दे, समांग दे, आप सहाय रहिएगा मेरे ऊपर। आशीर्वाद दीजिए। माथा टेकियो। हाँ माथा टेकियो। आप लोग बहुत मजाक बना रहे हैं, बहुत मजाक बना रहे हैं, हमको उल्लू बना दिया, हमको उल्लू बना रहे हैं। हम नहीं रहेंगे, हम जा रहे हैं, जा रहे हैं। तभी से आप हमको उल्लू बना रहे हैं। बड़ा मजा आवे है, बड़ा मजा। कहीं के देख देख सब मछली के गिरा दे देख। अरे अरे देख मछली गई में आगे कते मछली आई गई मार कमल गई गई। बाबूजी ए कहां से मिल लेते मछली? देख कनिया ये खेती में से पकड़ लिए हम ये। अच्छा खेत में से पकड़ लिए हम। अच्छा गदिया गदिया पाहु दादा ओ दादा ये की कहै छै? अल्लाह अल्लाह सबटा मछली के गिरा देलही। के है ने छोरा एक नंबर काल बैठा है के काट लेगा काट लेगा। नहीं काटेगा नहीं काटेगा नहीं काटता है। और पाहु मछली गेलै क्या गिल गेलिया हम। यानी कि ई मछली ना खास करके ओही खातिर आनल गेल छै। हां हां पाहुन हां मेरे लिए। हां बुझियो जिंदा जिंदा मछली है, चल रहा है ना। जिंदा जिंदा है जिंदा जिंदा है। पेट में नहीं चलते पेट में नहीं तरफ। अरे एक दूसरे के बनावे छी कना चले देखा देखा कना चले है। पकड़ ले पकड़ ले केना के चले बाबूजी मछली है क्या के ई। हां ई त बुझियो कनिया जे है कैसे चलेगी? काने से चले कनखुरा से। केना ई ना कोका बाबूजी दादा फुफा के धुइया मार देलकै धुइया मार देलकै। ई कबै मछली नहीं ते तार पर चढ़ जाय है। मछली हां हां सुनिए ना कहिए ना देखो छा सही में बाबूजी नहीं तो मछली चले है देखलिए हम। आया इधर ओनाइते चलबे करै है। अरे की कना हां हां देखो धो दो सबटा खाना सुना छी बोले तो देर भ गेलै। अन्ना में बुझलो की जे है सुन एमरा। हां बोलू। हंसी मजाक बहुत भेलै खाना पीना में लेट होता जाओ अहाँ सुना पधारू। ठीक ठीक मसाला और किछु आ हम तनी मछली बना लै छी किया। ठीक छै जल्दी। हां कहलो कि हम मसाला पीस लै छी। पीस लू दाई ठीक छै। हम त मछली धोका बच्चे दाई चूल्हा पर जाते हैं मसाला पीस दो हम मछली धोले जाय छी। ठीक एक्सक्यूज मी। हां जी हम क्या करें? आप ना मेरे साथ चलिए ना मेरे साथ रहिएगा। कहाँ? हमारे साथ कल पे जहाँ मछली बनाएंगे। हाँ। अच्छा वहाँ पे। क्या ख्याल सरोजनी जी अच्छी नहीं है? नहीं है बहुत अच्छी है लेकिन आप तो लोग फिर ऐसे काहे करते हैं जी? मेहमानों के बनबे अबै है। फुफा फुफा हो तोरा माछ बनबे लाबै। हां हां नहीं पहले बनाते थे अब हम बिसर गए हैं। ए फुफा तू यहाँ बने यहाँ बने यहाँ बने मेहमान से ये सब करवाइएगा। यहाँ के बाबू है कि धरिया ओना ओकरा खाइ छी आ कहै छी नहीं खाइ छी। भौजी हां दाई कहलो कि हम मसाला उसाला पीस के राखै छी अहाँ जाओ मछली धो के लियो। अच्छा ठीक है ठीक बढ़िया से लेकिन बनाब। देखै छ एगो जहाना होत ही ओकरा तो कुछो नहीं कैल होई। ये भाई चूल्हा सबसे छोट है काम करते नहीं करते। हो गेलै हो गेलै हो गेलै चल गाने। हां जल्दी के जो ना जल्दी जन बनाई ना। अच्छा बढ़िया जाका बनाओगे पहले। अच्छा बना दै छी हां पर लगा सब कांटा उंटा काट के छिलका छिल देबै। हां आओ अहाँ किया परेशान होय छी? जा फुफा केना बुझै गंजना लागे जाला बउआ फुफा के तोहर में दूसरा दिक्कत हो कुछ कहे त बेकार में फिर ब्रेक फेल हो जेते। कते दिक्कत है? दूसरे दिक्कत हो नहीं कुछ कहे। तू के पीछे छी गे दीदी? सरसों पीसे छुपवा रे। की कहलियै के? मछली में झोर लगैबै। ओ झोलिया भी तैला मछला पीछे छी। अच्छा ये हल फुफा। हां तो एकदम कलकलाउआ एकदम कबैये माछ खेबे। ओ तू कबांग न। यौ पाहुन अहाँ के मछली पसंद या न? आय बहुत अच्छा बहुत अच्छा। हां देखी न ये निक सबटा जिंदा सब चल वाला है देखत। आगे एते गो खेत में माल लिए ते है में एते माछ एले एकेटा खेत में अचो खेत में आदमी घेल के देखै छी बारिश बुनी के समय में यहाँ सब बड़ मिलत रहे है गांव घर के। आ ई मछली जी का कोनो मछली नहीं ना। मछली भी मार लेता है ना? मछली पकड़ लेता है? हाँ हम तो पकड़ ले छे फुफा। अच्छा हमको भी सिखा देना कभी पकड़ने के लिए। अच्छा चलिए हमरा साथ। आ तोरा में तो बुआ सब कुछ सिखा देता है के घोंघा डोंगा। मैं अभी नहीं जाएंगे अभी हम जाके ना। हां वहां ले रे कते नहा गेल छी। अब जाय छी नहाय ले अब जाय छी। जल्दी जल्दी नहा ले जाके। हां जल्दी चल जाय छी। जाओ कपड़ा उपड़ा चेंज कर लो। हाँ अकेले नहीं मन लगता है चलो ना। हम बिसर गए हैं जी। कोई बात नहीं हम सिखा देंगे ना। इतना जिद करते हैं तो हम चलिए। मछली पकड़ते हैं और आप ना हमको पकड़ लीजिए। ठीक है चलिए चलिए दोनों लोग चलते हैं। राख ले लेते ना? ले लेंगे। हाँ, फांसू ले लीजिए। दादा हो एगो बात कहिया की आज जबक न लमलीला देखे ले चौक पर। चौक पर रामलीला होय है? हां आ चुपने का के नाक काटते। हाँ, लक्ष्मण। खा के नाक जे बाद में करतै। हाँ। लेकिन आइ मछली जे घर में नीक से नहीं बनता अच्छा। तो हम घर में सबका नाक काट देबै। बुझा। हाँ। चेक किया हो? ओते मेहनत से मछली मार के हम लेली। हाँ। हाँ। आ नीक से जे नहीं बनेतै त सखे में सोहारी न भेलै रे। ए, सखे में नीक सोहारी न भेलै। हमर में नीक से बनबै है माछ। पाहुन देखै छी बनबा में कते मेहनत लगै छै आ खाय ना में त अहाँ सुट से ना खा लेबै नै। आँ यौ की चुपचाप मुंह लटका के बैठल छी, किछु बाजू ना यौ। की कहू, हम तऽ तेसरे परेशानी से। कथी तेसरे परेशानी अहाँके भऽ रहल यऽ? आँय कते नीक मछली बना रहल छी, जायबै हम तैर के देब अहाँके गुप गुप खायब। आँय की तेसरे परेशानी कहाँ न करे अहाँके ई। देखियौ की भेल, मन ठीक नहीं लगैया? नहीं, मन हमर अफ तफ कऽ रहल है। अफ तफ कऽ रहल से किया? आँय की कहू, झाड़ा या नारा मतलब ई जे दूटा चीज ठीक रहत ना तो सब कुछ बुझियो ठीक रहत। हाँ हाँ। अहाँके बात नहीं हम बुझली, की कहै छी? चाह कहऽ की झाड़ा चाहै छी? जे अगर लागल रहत हाँ। मन एकदम सुस्त रहत, कोनो चीज करे के मन नहीं करत, मन करत कि पहले हेग लिया तकर बाद कोनो काम हे, करी। हे, तऽ अहाँ तऽ गेल छलियै यौ, आब की? की कहू, फेर से पेट गुड़गुड़ा रहल है, एखन गुड़गुड़ा रहल है। छे, छे। आ नारा जे भेलै ढोरी के पेट के नारा जे एक बेर उखड़ि जाय तेते पेट में दर्द हो, तेते दर्द होत कि दर्दे बात अहाँके जेना प्राण लऽ लेलक। तें दुआरे दूटा चीज जे है बड खराब, बड खराब। दूटा चीज बड खराब, बड खराब करै छै। अतऽ हमरा मछली बनबा में मदद करतौ सब हेबे नहि कयल गऽ। अगर अहाँ जे रहितै बनौने तऽ कखन रहितै बनि गेल मछली? अकेले हम बनाबै छी तें ने तऽ टाइम लगलै। हाँ। भौजी हमरा कांटा गड़ि जाइ है तें दुआरे नहि बनबे के मन करे है। दूर जाउ, मर्द छी कि मौगा छी यौ? आँय कहू तऽ मौकी भऽ कऽ हम बना रहल छियै आ यहाँ आयल बैठ कऽ टुकुर टुकुर देख रहल छी। बस भऽ गेलै आब धाँइ सिना एकरा कनिके है के दू चारि गो बना लै छियै आ जाकऽ धो कऽ फटाक सिना लोहिया में छनका देबै। ठीक जल्दी बनाबू, जल्दी बनाबू। बस खाली आब धोए के देर पेट छै। हुरहुरा रहल है नहीं तऽ फेर। दीदी की गे दाइ, एगो बात कहिया? अरे एगो बात कथी ला, दूटा बात कह ना। आइ गे दीदी, आय तोरा से जीजाजी कते प्यार करे छ? की कहियो, जे करे के चाही ना से जीजाजी तोर हमरा से प्यार नहीं करे छथुन। पहुना आउ आउ की कहबै जे अहाँके सरोजनी खट्टा रहल है अहाँके ससुराल में नहीं। एकरा दुनू के हंसी मजाक खत्म नहीं आबि गेलो। आँय चूल्हा जरा देने छियै? दाइ माछ धो के लाबि लेली, बड़ टाइम लागि गेलै बनबऽ में। की कहै छी, कांटा गड़ै छल हाथ ये पर। भौजी हाँ। कहलहुँ कि पहिले माछ तरब तऽ हमरा घर वाला के दऽ देब। अच्छा हमरा बुझल छै। हट दाइ चढ़ा दे। तेल भी चढ़ा देलियै हम। अच्छा तऽ हट तऽ मसाला सब धो के फटाक से धर जल्दी दे। आओ जल्दी। बैठू ना पाहुन। साली जी। हाँ जीजाजी। कहली कि कनी चलू ना, अबै छी ओन्ही से। केने से? ओन्हिए से। ओन्ही से केने से? केना कहू, खोलि के कहू। यौ हम छी खार तऽ हमरा नहीं कहि सकलियै आ साली जी के कथी कहै छी, हट के रख तू हमरा दुल्हा से। गई दीदी कोई पर्सनल बात है ते नहीं यौ जीजाजी? पर्सनल बात कोन रहते, कहली कि चलू ना, झाड़ा हमरा फिरा दिया। छे कोन बात कहलको गे? गई तोहर घर वाला ना हमरा तो बुझा लेटिंग पूरा भरि देतौ आ जाई खेती में तो खेती पूरा घिना देती। जखन सलवा दुर्गा केहन छी अहाँ निर्लज्ज यौ? अहाँके लाज शरम नहि होइया? एनी टाइम अहाँ साली के कहै छै चलू चलू चलू, आ कनिया के कुमर के नहीं अहाँ कहै छै जाय ला। तऽ अखनी कहीं नहीं जाय के छै, माछ तराई है बस माछ खाय के छै। हाँ कहीं नहीं जाय के छै अखनी, बुझलौ ने? चुपचाप बैसल रहू। दाइ बैसाउ पाहुन के कहीं नहीं जाय दियौ। हाँ। अरे चल ना, चल। भौजी यौ कहलहुँ जीजाजी। माछ खा के कतौ जाइथिन? यौ जीजाजी एते शौक से देखै छियै भाभी मछली तऽ रहल है आ यहाँ मछली खाइए के कतौ जेबै? दाइ एगो बात, बाबूजी चुनलाल नहीं एलै? आइ कहाँ गेल छै उ सब, कहाँ से कखनी एतै? अभी ले कहाँ आबि गेलियै, आबि गेलियै, आबि गेलियै, आबि गेलियै। भेलौ मछली तराल नहि बस कर रहल छियै। जा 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 देखियौ अखनी तक तराइए रहलै। हाँ हाँ बाबूजी बस बनबऽ में लेट लागि गेलै। की कहै छथिन? अते देर तक छुलक दही जाय मछली तर के लेमहान के खुआ दितियै। अरे कांटा वाला मछली छलै, बनबा में देर लागि गेलै हन तें दुआरे। आ तै दुआरे हाथ पैर धो के दून दादा पोता एली हन। फूफा नाक किया झाँपै छै गो? आँय? आ पाहुन छियै, मेहमान छियै तऽ झाँपबै ने। ए अते कथी के लाज? आँय अते तऽ सब अपने घर के है आदमी ना। गुबडी मारने छथिन, खाना में लेट भऽ गेलै तै दुआरे। छना रहलै हन, छना रहलै हन। धीरज बानू। चल कहीं पानू ना धाई सही लाल क क बाबूजी हमहू ओतबे धरफड़ायल जते धरफड़ायल छथिन बुझल की ना। चला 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 न बैठे ले चौकी पर अब अब ना दादू आते बैठे का तरु धाई धाई हे तरु बैठो। दादा के ई कुतिया भेले अते गांव गल के मलदाबा जब बुलबा जब आवे त दादा सब बथान पर बैठो बुझता आय मीट मछली त देर तो लगबे करे है ना। देखै छी बाबूजी सर पर चढ़ के धरफड़ा जाय है के ये भौजी। हां दाई बाबूजी के ज्यादा जल्दबाजी छै जे हमर पाहुन खा पी के आराम से सुति रह। बात ई है ना कि पर पाहुन खाना पीना में लेट गेल की कहथिन आय कि खाना पीना टाइम से नहीं दै है तै दुआरे बाबूजी के चिंता लागल छै बुझलियै। से बात त सही कहै छै भौजी। अहीं के जाके काल्हि के उहन जे सासुर में त नीक लागत। ये भौजी एक बात कहू हमरा त खेलाय त बड़ कहता है ई त बड़ जला लगै अहाँ के छोटे ना एकरे बियाह भेलै एकरे बियाह खेलाय त एक बात कथि कहै छी के दीदी सब पुछलिए गई दीदी जीजा जीता दिए की की कहल को बुझियो एकरा अखने सब सिखा दियो त एक नंबर के खेलार भ गेलै हां अखने सिखा दियो त अहीं के से के फुसला लिए। ऐसन बात किया बोले छी अहाँ भौजी? त केहन बात बाजू आ बात अहाँ तेने करै छी एक नंबर के छी अखन त सब इमरान। हां बाबूजी कहलौं की साला साहब त अहाँ के त है नहीं बेटा हमर परदेश रहै है नहीं त उ जे रहितै त आगत भागत अहाँ के बढ़िया जकाँ कर बुझलौं। कहलौं की लालो पानी सब लै छियै आय कहू कहू कहू। अरे तोरी बहिनी ये बुढ़वा के सामने केना हम कहबै कि लाल पानी हम लै छियै एना त प्रतिष्ठे खराब भ जेतै। बाबूजी कहू कहू कहले कि ना ई सब नहीं लै छियै कने ढक मकाउ नहीं दिल खोल के कहू कथि ला पूछे जा की हो त बात पूछ। अच्छा लाल पानी नहीं पीबै त गांजा पीबै गांजा गांजा। अरे तोरी बहिनी बुढ़वा के मतलब गोंजो पिए गांजा पिए के त हमरो आदत है जब तक गांजा नहीं पिए छी तब तक हम मने नहीं लगै है लेकिन बुढ़वा सामने में केना पीबै कर कते कि ससुर आ दामाद एक साथे गांजा पिए है। बाबूजी ज्यादा महंगा के नहीं अबै मात्र 70 रुपया के पुड़िया अबै है। पिस्टल रखने छी अपना साथे में साथे में पिस्टल है का बुझलियै? नहीं नहीं उ सब नहीं लै छियै गांजा ताजा नहीं लै छियै। बुझा नबका फुफा के ई छपवा किया कहै छ तू पिए जा त तू पिया ना हो नबका फुफा के छिके बाप लम्हान के मन में होइत होते जे हमरा नहीं पूछ रहल हां तै छै की तोरा नहीं कहि देतौ हौ नहीं लाज पूछतै का तै दुआरे पूछ रहल छियै ना। चुप बुझियो त केहन केहन बात अखने से पूछे है के ई एक नंबर के भऽ ये भौजी अखन हमरो त बुझ पड़े है कि एकरो बियाह अगला साल करही पड़तै। अखन से ट्रेनिंग ले रहल है भाभी। अखन जे दीदी से पूछ लेबै ना त हमर साथी होता अच्छा एकर मुंह केहन लागै है गलती के लिए हम सब अहाँ के बियाह करबै लेल आज से पहिले एकरे करवावे के चाही। हां ये की कहू न की बात जीजा के बुला लिए जाओ ना अथी बजा लू ना ठीक है जाओ जाओ। हां बउआ कहलिया भिंचल में तू हमला जाते चलिया घूमे ला गांव घुमा देबा पूरा जीजा जी। हां पूरा गांव घुमा अहाँ जोर जुआन साली के देख देखबे नहीं कर छियै ओकरा बाबूजी तोरा कहै कि चुनू गई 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 आता तू क्या चल रही आय बाबू। हां मछली तराई छी त जीजाजी कते खिएबे बैठा के बुझियो बुझियो ठीक है पाहुन जाओ ठीक है एक नंबर के लटकी लटकी बनैया साली ल जाए है प्यार से त जा। हां साली जी कहली हां जब हम अहाँ के गाँव आए तो घुमावे ले चलबे कि नहीं हमरा? मोटरसाइकिल पर बैठा के पूरा गांव शेयर कराब अहाँ के। सच में? हां अयो जीजा जी एगो बात कहू सुधा दे दिया बउआ। हां कनी देह के कन जाय दे रे डार पीठी तू खाई है की कहै छै? ठीक है ओरिया का ओरिया का। हां ले भाई तोरी बहिनी हो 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 के पाटे जागो पाटे जा की भेलौ रे की भेलौ? एना पाटे जाय बोन चिम पाइ देलके पादू नहीं खुशी में पाद रहल छी किया कि आइ कबै मछली आ भात खेबै ने। हां बलका खुशी मिल गेल दुआरे ओइ के लइ केतला गेल फाटैया। हां चल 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 जल्दी भौजी। हां भ गेलै दियौ ने हमरा घर वाला के खाय ला मार दे के दे देखो जे कते सुनता है अपन घर वाला पर बुझियो आये दाय अखन के स आये भौजी अब हुनका से शादी बियाह जी ताले पान पकड़ू हाइए भाभी अहाँ ले जने छिया दीदी के एते माया रहते अपना घर ला के बड़ी गुटी बनैते की गे आई के चलते। हां कतो के हमर दूल्हा कमजोर ने भ जात रह क नै ये नहीं होय देव हिनकर खाना पीना के पूरा ध्यान रखबै। केना दुनू मन करे है हमरा ई सब हाँ ही ही में लागल है। हमर प्रॉब्लम ई सब समझबे नहीं करे, हम की करियो नहीं करे से रे जे आय समझबे नहीं करे। जा पाहुन अकेले साइड में बैठल है कही त अहाँ सबके कनिको लुइरे नहीं अहाँ के की बात या किया अहाँ नाक पर अहाँ रुमाल राखि के बैठल छी? कोई बात के दिक्कत? सरोजनी पसंद नहीं है? बड़ पसंद छी, बड़ पसंद अहाँ हमरा। त फेर किया ना मुंह बिचकैने छी? अहाँ के कहने छलौ ना की गोदी में बैठला ल हट हाथ रख बैठ रहै छी। जा जा गोदी में किया बैसबै कन? त कहाँ बैसू? कनी चलू न कनी कहाँ निकास बारी के लेल। बाप रे केहन छी पहुन, अहाँ नाक कान कटा देली, घिना देली यहाँ लेकिन जे कहियो आँय नया नौकर दुल्हा छी अखन सासुर में आ से एते घिना रहल छी, बर्दाश्त करू चुपचाप बैठू। कहलिए कि माछ बने है ना हाँ। त माछ खाए से पहले पेट साफ कर लेबे, खाली करबे तब। अच्छा माछ बनलै गे? ये बनाओ। रे बेटा दाइ। बाबूजी कनी टाइम छै, जल्दी लाओ जल्दी लाओ, हमर जी चुटपुटा रहल हन। बुलबा लेतै पहिले फूफा खेतै तब ना तू खबा। ओ नमहर फूफा के के दिन गे पहिले लागल है। अच्छा नया कुटुम के बैठे नहीं है कना एको गो माछो नहीं देलकै खाइ ला। कोई बात नहीं, कोई बात नहीं। नहीं नहीं खा ला। पहिले दाइ हमरा ला ला, हम नहीं समारने छी मछली। हां हां कोई बात नहीं, हिनको दे दे। हां लियो भौजी हमर दुल्हा के दियो। गई म्या गई या म्या त हमरा कबै मछली के कांटो गड़ गेल। कांटो गड़ पाहुन गेल। हाँ भौजी बिना देर के ले गरम गरम मछली तरल खाओ अहाँ। ओ फूफा हो काल हो बाबूजी के दियो ना खा ले। नहीं नहीं दादा खेते ना बाद में हम खेबे करबै, गर्मे है कर, बन तत्ते रहल है है, कर। बन रहल है। अच्छा अच्छा कोई खाना बात फूक के नहीं, फूक के तब से खाओ अहाँ देखते रहब बुझला। फूक के कैच के फूका फू बुझी थूक पड़ सासुर जेतै। में कतेक अहाँ के मानदान भरल हन तब ना उ गाना हिट भ गेलै। हमरा सासुर में बारा मानदान होइया, अरे मिनटे मिनटे सेकेंड सेकेंड खा पर खा कैच के जलपान होइया। हमरा सासुर पनिया में बन गए। बारा मानदान होइया। एहन बनल छै बड़ा नीक छै नीक ना? देखियौ अंडा वाला मछली है, देखै छियै अंडा वाला मछली। हम तऽ कहै छी कि बाबूजी के पता नहीं किया रहते जाके बैठे के। आँय? अच्छा ठीक है ठीक है, हम उठ जाइ छी का बौआ, चल चौकी चला चल दादा पता चौकी पता उठबो करते तऽ लोग तऽ मन लगत रहे क्या हाँ हम तऽ कहली कि बहिन के फोन कऽ के बजा लिअ ने, खिया दियौ ने अपना साथे मछली। किया ना बात हाँ करै यो छै जीजा भौजी? जी, यो जी अहाँके बहिन रहत तऽ कहूँ अहाँके खायमे नीक लागत। आँय बजा लिअ ने यौ। ले ले बढ़िया जकाँ ले बढ़िया जकाँ रोक के तगड़ा। ए ए ए आए बाप रे बाप नहीं बुलबा नहीं तक ओ माले देबा हम तोरा ये ना यो जीजा जी हाँ साली अपने अपने खाइ छियै एको बेर साली के सरोजनी के कुछबो नहि करै छै। लिया ना खाओ ना त दूर जाओ कहला पर में नहीं। भौजी ये हाँ दाई कहलौ मछली तर के हटा दे छी ना झोरो लगा देब। अरे नहीं हम खुद झोरिया लेबै, पहिले पाहुन के दियौ ना। ये हम पहिले हेबै हिनका तरला मछली भरि पेट खिया के तकर बाद कुछो करबै। आँय। सुनियो ना, देखियो जीजा जी अपने अपने खा रहे हैं, दीदी के ठेंगा दिखा। दीदी त बादो में खा कुछो लेता। नहि करे तो खेला करा कहीं के दूर जा। मन त करे गाल पकड़ के ऐठलू। हाँ अरे बाप रे बाप। आराम से खाओ, आराम से, कोई जल्दी जल्दबाजी नहीं छै, आराम से खा, कोई जल्दबाजी नहीं छै। की कुछ आन दी ऊपर से चूरा तुरा मुढ़ी तुरी ना अभी सलाद बना दियो ना। सलाद काट दिया। ना अरे सासुर जे भी फरमाइश आके फरमाए, हम सबटा कर ले तैयार छियै। बुझला ओ फूफा ओ कैच के गया कैच के इहो छोरा जे है ना पूरा देन के खा, पूरा देन का लाज नहीं करे के है। बाबूजी हम सब खिया देबै ना। भाभी पानी दियो ना। पानी अरे ये ले ना पानी। जा पाहुन पानी लेबै जा बाजू ना की भेल यौ पाहुन? पाहुन यौ ले ना की बेला गे फूफा के की भेल? देख केना करी जा, जा, की भेलै पाहुन के? की भेल? जा, जा, जा किसका बाजू पाहुन? ए भौजी की भऽ गेलै हमरा घर वाला जे हम केना रहबै गे जे हम सही टूगर भ गेल ठीक है, ठीक है। हम के बस हम डॉक्टर के बजाबै छी। चलै छी बजा के बजा। डॉक्टर लग आब थोन भौजी ये आओ जीजाजी, आओ जीजाजी। हाँ, तू देख के नहीं खाई जगह। अरे हट ना तू। हां धीरे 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 रुको। आओ डॉक्टर साहब, डॉक्टर साहब या। क्या हुआ क्या हुआ? हमरा ने भाई के एकाएक ही बुझो मछली खाइ छलै। हाँ। आ जेना बुझेले कलेजा में फंस गेलै। कौन मछली खाया? अरे ओ कबै मछली, कबै मछली। रनी खाया? नहीं कि नहीं। केस खाया? अरे डॉक्टर के अहाँके कबै मछली छलै कांटा वाला। कबाई मछली? हां हां देखाबै छै मछली। रुको मछली कहाँ छे? हैया देखियो, हैया देखियो, यहाँ मछली खेलखिन देखियो। बाप रे बाप, एमे तो छुच्छे पे के कांटा रहता है। यहाँ मछली खेल के यह खाया? हाँ। बाप रे इएह मछली बाप। खाइ, इएह मछली खाइ छलै का। देखै दूसर मछली दिया नहीं होगा, एमे तो भाई अंडा दिया होगा। गदैया कथि कहै डॉक्टर भैया, चेक करबै ठीक करबै न हमर पाहुन के। हां कथि आ कर जल्दी से चेक कर दियो न कनिए। की भेलै? मछली को हमको खा के देखना है। खा के? हाँ। अच्छा ठीक है। खा के गई मछली चेक करे के मतलब कोन अथि छै? खा के मछली के देखथिन चेक तो करथिन। खा के नहीं देखे, पहले खाएंगे तो पता चलेगा। कथि पता चलतै तब? तो अब देखिएगा भाई मछली फंसा है कि क्या है। बुझ। अच्छा जेना है से चेक कऽ के देखियौ। ठीक है, ठीक है, चलियौ डॉक्टर सरकार। साहब। हमरा दमाद के मछली पहले खा लेंगे। अच्छा। आ तब देखेंगे। आँख भाई। हाँ चेक करेंगे। करेंगे जल्दी चेक करके देखियो। ठीक है ठीक है, देखते हैं। देखियो बाप रे बाप, नया हमरा फूफा नब के नब के फूफा के की जे भी करे के हां जल्दी करू किया कि अगर पाहुन के कुछ होते त हमरा सबके माथा पे कवर ए देखो देखो अंडा है। अंडा है? हाँ। के दया के दया सही में अंडा है के मछली में? कते कते अंडा है दुनु में? ई कोनो ठीक नहीं हुआ, बच्चों दे सकता। अरे तोली बहिनी मछली बच्चों दे सके है पाहुन के पेट में? गमा परसेंट को पेट में बच्चा हो गया होगा। अरे वाह, बच्चा भागल होता है तो क्या जल्दी कुछ करे दया के दया के हमरा घर वाला के नाटी होता के भाई के हम विधवा भ जाब के हम नहीं रहब अपना घर वाला बिना, हम तो मर जाए। डॉक्टर साहब जल्दी देखो। बाप रे बाप, कितना अच्छा बता रहा है, लगता है पेट में बच्चा हो गया। पेट में बच्चा भ गेल डॉक्टर साहब। अच्छा एगो बात पूछे, एगो बात पूछे, कथि? इसको सफैया करने पड़ेगा। सफैया? हाँ। ई सफैया होते कहूं एहन में केहन बात बोलते। दया के दया हमरा घर वाला के केला सफैया करबैये, हमर घर वाला मर जात, मर जात हमर घर वाला। बाप रे बाप। डॉक्टर साहेब जकरा पेट में बच्चा रहे तकर सफैया होय है, लेमान के किया तो पेट में बच्चा है क्या ने सफैया होगा? आप क्या जानते हैं क्या? अरे जल्दी करे के बच्चा दो देल काय हो? जल्दी करे के हाथ जल्दी करू पाहन के मकार के करता बंद है। देखै छियै ना जल्दी से करू। अरे बाबूजी हमरा की पता पड़ल। पेशेंट को उठा के झुकाइए। पाहन उठू, अरे उठू ना, उठा के झुकाइए। आबा उठू, आबा उठू जल्दी फूफा आबा। साबुन लाइए ना, एक बार साबुन हाथ में लगाइए ना। हम कॉल पर से आबो छो छापू जल्दी लगाइए। झोको गिरल गिरल मां गदा के हमर घर वाला अपने जिंदा रहते सफैया कह देते डॉक्टर के। दाई अहाँ घबराइ किया छी? अहाँ के घर लगे कुछो नहि होतै। पेशेंट को पानी पिलाइए। पानी? हाँ पानी दियो, बढ़िया पानी दियो। पानी पानी पी, पानी पी। गलगली कऽ के फेकू। जा पानी और घट गेलै, और पानी घट गेलै रे बाप रे। हमरे हाथ में पानी दीजिए और साबुन लगाएंगे। हां लिया लिया बेटा छाबुन छले के एगो साबुनो के उपयोग नहीं है। नहीं आई छाद गेलै, छाद गेलै तो नहीं है। लिया लगा दू तू छापता। हमको हाथ नहीं है। पहले एक तो उतारू अहाँ। लो बाय एला छप छपैया कल त या आब फूफा के अब ल ला बाप के या लुआ बाय। कुछो न होतै अहाँ के। हे दाता दिनकर हमर लेमान पेशेंट के कहिए भगवान के नाम लेने के लिए। ओ भगवान के नाम ला बाप का। हां गोर लगा बढ़िया जी करै दाता दिनकर के, अरे कहिए जय मां अमराज देवता, यमराज देवता के नाम ला। ले ले ले। अभी तो हर बात में हाँ हाँ करे के। अब आजो नहीं निकले है यो डॉक्टर साहब। कितना उतारे है बाप रे एक सौ नाम बाप। ले लिया है। प्रसाद के झुकाइए। हम ना बन। धेने छी हम, धेने छी, धेने छी। हमहूँ देने छियै। हे देखिए देखिए क्या निकला, देखिए। अरे बाप, लाओ तो। देखिए। आय रे परी में। अरे कोली बहिनी। खेलकै तो वहाँ मछली। लेकिन जिंदा मछली लो निकललै। बाय। ना ना, हमरा घर से माछ निकले ना ना।